अरे भुल्ला। हाँ। अपना दुनू भाई बहिन नहीं छे अपन, तैयो कते तो हमरा मान छी बहिन जी कन ना, आ हम तोरा कते मान छी भाई जी कन। आई गे ललिता। हाँ। काल्हि भने तोर बियाह भ जतौ त हमरा तू बिसरि जेबही ना? अरे भुल्ला, केना हम तोरा बिसरि जेबो? केनो छे त हमर भाई से बढ़ के छे। हाँ त से हे यार, बियाहो हो तो एकदम नहीं बिसर हे यार, लेकिन राखी बन्हनाइ हाँ। बिसर हे नहीं, साफे नहीं बिसर हे, बुझले? जेना होतौ तेना राखी बान्ह अइबे करहे। ल द के तोही त एकटा भाई छे, त केना न राखी बान्हेबो? तब तोही त ल द के एगो बहिन छे। हाँ। अरे भुल्ला। हाँ। एगो बात कहियो? कह ना। भुल्ला रो। हाँ, बौआ रे, एगो बात सुन हे। हमरा घर के खपरा सब फूटि गेलै, खपरा छाड़ि लियै, बुझली ने? तऽ चल ने, 5-10 गो खपरा कनि ढो दियै, दू आदमी चलता। नहीं रे, नहीं जो भुला, ई बुढ़वा खोराइ तऽ काम रे हटो घरी। तेना एकरे काम ला छी हम सब बैठल। अरे, कर सको नहीं तेना कर। आधा घंटा हेल्प कऽ देबही तऽ हमरा जल्दी भऽ जेतै, तऽ तोरा सबके कथी ओहिमे घाटा छौ से कह तऽ। आ दोसर कोई के जाके कहबो तऽ ओहिमे कथी के घाटा है, कह तऽ तू। अरे टोला में हम सबके खोजलियै, कोई नहीं मिले, ताहि दुआरे तोरा चल बुआ चल। नहीं जाय हमही तऽ- सब देखाइ छियौ, टोला में क्यों नहीं मिली नहीं होता। जेबही रौ? नहीं जेबो। आ छौरा फेर हमरो काम पड़तौ ने, तऽ तब तोरा सबके हम ए, जा ना। हाँ, कोन कथी काम तोरा से पड़तौ काम सौ? पड़तै? गे तू तऽ केहन भऽ गेली गे? केहन छिपर वाला छै, केहन छी? चमरू केहन छौ तकर बहिन के? ए बुढ़बा, एकरा बारे में एक शब्द नहीं बोला, बुझला? जा आराम से। ए जेना बहिन ने बहु बुझाइ छौ। ओ बुढ़बा, चुपचाप निकल दिछौ, मुंह सम्हार के बाजा। भाई बहन के रिश्ता है त जे नहीं से तू बोले छौ, हाय दिमाग छौ के छौ तोरा करती। एकर काम क दिन तक बड़ बढ़िया लगता ने, काम के साइब भ गेल हम दुनू ने, मुंह सम्हार के मुंह नीचे फट ठुस दो बुढ़ा तो उसको नहीं जा। ए ले बराबर छौ, जै दिन समय तो तोरा सब के ए कथु के समय नहीं आबे, जाय सुन बा। बड़ बजला हमरा सुन ल। रह रह रुक गई रुक। जा ना ता। अरे भुल्ला, अपना दुनू भाई बहन देख सब आदमी जर था करके रे तोर अथी बॉयफ्रेंड हो बोलू। आ छोड़ दही, जरा बरावन हाय त जरतै। ओने जर के राख भ जेतै। ई बुढ़वा के त मुरल में लखबा धर देबे, माई पकड़ते पर पट्टी वाला। चल अपना दुनू घरे। डमरू डमरू छै हो। हाँ काका, ए की बात? नहीं एलियै ओहने टोला पर नहीं तऽ देखल कहली डमरू के भेंट घाट कऽ लै छियै। कहो ना तऽ की बात छौ? कहलियै सुना हे। हाँ। आब तोरो बेटी जवान भऽ रहल छौ, बुझलह ने? हाँ। आब जवान जहान जे बेटी भऽ जाइ छै ने तऽ घरमे रखनाइ हमर विचार से ठीक बात नहि छै। हे, कहाँ अखन विवाह करऽ वाला हमर बेटी? ए तऽ 13-14 वर्ष भेलै तऽ बियाह कर देनाइ ओहीमे बढ़िआँ होइ छै, बुझलह ने? अच्छा ठीक है, आब कहला तऽ सोचबै हम। सोचबै ने, एगो बात सुन। कथी? भूला छै ने भूला? हाँ। तेकरा आ तोहर बेटी के हम कनि चालि ढालि नहि नीक देखलियै, बुझलह ने? हौ काका, ओ ओना भाई बहिन जी का है, आ प्रत्येक साल राखी बन्हबाबै उचरा। वएह तऽ तोरा सबके वएह तऽ कमजोरी छ, तू सब बात के नहि विचार करै छ। देख हम बूढ़ आदमी छी, हम झूठ बजबै तोरा विश्वास छ जे हम झूठ बजबै? तऽ कथी देखल हो तो एहन? दूटा के देखलियै एकदम पूरा कन्हा में कन्हा हाथ धऽ कऽ पूरा एकदम प्रेम वाला बात सब करै छलै, एकदम एक दोसर के निभेबै रे एना रे ई रे ऊ रे, हमरा सुनल नहि गेल ने, ताहि दुआरे हम कहलियै नहि हम जाके ई बात डमरू के कहबे टा करबै। हमरा तऽ बात ई विश्वासे नहि भऽ रहल है। अरे सार, ओ तोहर अपन बेटा हौ, आँय? जब हम बुजुर्ग भऽ के तोरा समझा रहल छी तऽ बात समझ में नहि आबै जाउ, दिमाग में भेल छौ कथी? गोबर ठुठू चल। अच्छा ठीक है काका, भने कहि देलहा, तू जा, हमर बेटी अबही तऽ हम पूछै छी। कोनो दिन जे कांड कर दौ तब तू साला कनबे कनबे तू। अच्छा ठीक है जा। ई बूढ़ पुरान आदमी झूठ तऽ नहि बजतै, ई बात कहूँ सही तऽ नहि है। आइ अबही तऽ छौड़ीके डाँटै छी, डाँटै छी। साग तऽ तोड़ि लेलियै, आ भोरे खेसार के साग बना लेबै आ खा लेबी, कते बढ़िया लगतै खाय में। कनिया कथी छियै ई? कथी केना कर देखी तऽ? जा गलती। साग है एहिमे। ए साग कोन साग छियै? खेसारी के। खेसारी साग तोरा गेल ह? हाँ। बाप रे, बहुते दिन भऽ गेलै खेला, तिनका दऽ ने दऽ हमरो। हम एते मेहनत से तोड़ली आ तिनका मांगी ही, बड़ बुधियार अपने तोड़ के नहीं खाई होई है। अरे एते दर्द में तो तोरा घट जेता। हम नहीं दे छी, घट जैती हमरा। ककरा खेत में तोड़लह? हम अपना खेत में तोड़ लिया। तोरो खेत में छै खेसारी साग? हाँ तऽ कथी तऽ? ना हमरा तऽ नहीं देखलिए कहियो। ए, दऽ ने दे कनिया, हे बूढ़ पुरान आदमी मांगे छै तब तोरा ते। बूढ़ पुरान छै तऽ कथी तोरे नहीं होइया? हाथ कते बढ़िया है ने, तोड़ के नहीं खाई होई साग से। आ दऽ देबह हेतै तऽ की हेतै, आधा तू खा लिह आधा हम बना के खा हम लेब। नहीं देबी तऽ नहीं देबी, अपने तोड़े के है ने तऽ तोड़ लो। बोजी हो अपन। बाप रे, मुगिया के जे चलती देखै छियै आइ काल्हि, पिंगला के अगाड़ी में टेढ़ी रह, आइ तोरो हम टेढ़ी निकालै छियौ, रुक। आया भाई। पापा, हो पापा। हाँ। अताबे ना। रे साले, तू कथी करा जो ऐसा? हाँ, तो दिमाग में चुनक लगे छो। कह छु एकर संगत तो छोड़। हे, हमर भाई है ई। कोनो भाई नहीं, जो जो। अंकल केला पिटायल छै अहाँ आय? तो तोरा गोर लग गया। कथी भेलै से? कहै छु हमरा बेटी के साथ छोड़ दही तो छोड़ दही। आय हो, एतने टा से एते टा के भेली तब तक नहीं साथ छोड़ली, आ आब नंबर होबै तऽ केला साथ छोड़ दे? हाँ, आब छोड़ दे हमरा घर से, जो। हो पापा, तोरा के कहती कल गुस्से ना बज छका जुरा? हमरा कोई ने कुछो कहलक। ऐ सार के हटा, भगो ऐसा, नहीं तो हम सार के कोदार लगा काट देबी। कहू ना, नहीं कहू ना। तू चुप, जा घर में, जा तू। ए सर, आ तो कहीं तक जा, तो निकल जा, ने सार भाई बहन के नाटक करे एगो। उ तो हमरा पिंगला काका समय में कह देलक, नहीं तो सार घरे अबैया, घर में ढुकैया, खने घूमा जाइया। सार हम ढल्ला नहीं छोड़ा देलू तो फोन कह के लागी। कनिया। हाँ दीदी, कथी छ खोचा में? खेसारी के साग। आइए, हमरा में से तऽ नहि ने तोड़ल है। आइए, अहाँ में से हम केला तोड़ब? हमरा अपने खेत हब, ओहि के द्वारा हम खेसारी छिटने छी, से खेसारी के साग खाय के मन करले तऽ तोड़ के अनलियै आइ हम। नहि, उहे पुछलियै, हम ई नहि कहलियै कि तू हमरे में से तोड़ल है। तऽ यहाँ कथी कहलियै दीदी? हमरा में से कनिया तोड़ के अनलियै। तऽ लए ने भेलै छोड़न बाद, हमरो खायके मन होय खेसारी साग। तऽ जाउ ने, तोड़ लू ने। हाँ, तऽ हमहूँ बुनने छी कि 2 कट्ठा में खेसारिये साग बुनने छी अगबे। अहाँ 2 कट्ठा में, हम तऽ 5 कट्ठा में। अच्छा अच्छा, बड़ नीक, जा, हमहूँ जाइ छियै, खेसारी अच्छा, साग जाउ। तोड़ि लेबै। एहि महीना में खेसारिये साग खाय लए नीक लगे। बाप रे, ककरो कोई बात नहीं बुझऽ चाहैत रहै छै। कनिया। हाँ। कतऽ जाइ छ? खेत जाइ छियै। ए झूठे के तू सब खेत जाइ छ। खेत पथार में की होइ छै, नहि होइ छै, तोरा सबके पतो नहि चलै छ। कथी होइ छै खेत पथार में? कोई साग तोड़ि लेलकै हमर? ए सागे ने सबटा देखलियै, धंगी धंगी कऽ के हम मुड़िए टा मोचारै छलऽ। गे my गे, मुड़िए टा मचारै छलै? हाँ। गे माल छलै ओहिमे फसल? नहि तऽ उ बनतारे वाली कनिया नहि है, तकरा देखलियै बा। हम कहलियै, पहिले सब तोरी वाली के खेत में एना करै छै? तऽ कहै छै, तोरा बाऊ के हौ। उ सौतीन के देखलियै अखनी साग लए कऽ जाइत। हम पुछलियै या तऽ कहै छै, बोलू हम 5 कट्ठा मे बुनने छी। हाँ, तोरा खेत में चलेलक। हम कहबो बड़ बड़ हटलियै। हमरा देख, बूढ़ पुरान आदमी के उल्टे हमरा गाड़ी फसत दऽ कऽ चलि गेलै। ई धोछिया ही बेटी, ई नहीं सुधरे वाला छै। हमरा था छलै एकर चोर लक्षण है, चोरी कर के खाइत रहे, लेकिन ई गाल नहीं लागे देलकै या। ई सुखलैया के रुक, हम नहीं जेबै साग तोड़े, लेकिन हम देखबै छी। जा जा, सुखलैया गई। हमरा तू कहली साग नहीं देबौ, पिंगला के कोनो चीज मन ले गेला कभी नहीं देबौ, तब जोगर बात सुन। ए कैला ठुनकै छी आप? कथी वाला? कैला टून के तू सब बुझे छो? कैला? तू सब भाई बहन के रिश्ता में गंदा सोच सो तोरा सुन गया। सोच केना नहि होतै? बाहर जाइ छै, हाथ में हाथ जोड़ि कऽ, कन्हा में कन्हा जोड़ि कऽ घूमै छी, लोक देख कऽ कथी सोचतौ? नहीं बाप, हम भुला चली बैठल, तू भुला के चली आई। ललिता छोट में राखी बांधने चले, बियाह होते तो बिसर नहीं जेबी। झूठ बात बता छी तो? नहीं, ताले पिंगला से ले ले तो कहले के भुला के सब ताली चढ़ हमरा घर पर छेड़ दिएला। अकली नहीं जे वही लगाव ना करे उ। फोन बेर बेर तो झूठ बाजै छै। नहीं बाप, तोहर कसम खा के कहै छियौ। आया बाप, आइ तक हम झूठ बात में तोर क्रिया कहने छियौ। ए, एहि के मतलब पिंगला काका झगड़ा लगल को ने? हाँ। अच्छा चल, काम नहीं कर देते तऽ एहन इंजाम लगल। चल तऽ हम ओकरा देखबै छियै। गे सौतीन गे, बेटवा दाही, अपन बेटा के मुड़ी नहीं भेलो री नहल तसला में आय, इनहर पानी के ढारल नहीं भेलो जवन खेसारी साग के मुड़ी तोड़ ले। निर्लज्जिया बेलज्जिया कही का। केकरा गाय पर छी गे? तोरे गाय पर छी, केकरा गाय पर बे? तोरा बेटा मर जतो, साय मर जतो, बेट खाओ के बेटी नहीं दा। नहीं तो तू कथी कहले? हम तोरा से पुछलियो कि नहीं हमर खेसारी साग तोड़ ले, तो तू कहली नहीं, हम अपने खेसारी के साग तोड़ लिया, हमें से के तोड़ ले कहीं है? नहीं कहीं तो हमर बेटा मर जाए। ए कन्या, चाबास चाबास, लागा लागा एकदम पूरा ढाटा पूरा। हाँ, बढ़िया देखा, झगड़ा में मजा नहीं एलो, मजा और रहा। के कहलकै हो? तोरे पिंगला साई कहलको। के कहलकै? के तो पिंगला साय, तोरा साय पिंगला। हमर केहन तो साय रहतै? हमर के के रहतै? तू रुपैया के मर जेबै। के के मर, मर जेबै। दोसर के बेट खाओ के बेटी तो चुकलहिया के। हमर खेत के साग जे खेते ना तकरा पेट झाड़ू पकड़ लेतै, धो लेतै यहाँ के पेट झोरी हमरा कैले हम खाइ छी से पेट के झोर खाइ ए, भौजी। कथी ये चोरनी ए, कैला ना झगड़ा करै छी अहाँ सब? ये बौआ देखू त हम एकरा में से खेसार के साग तोड़बो नै करलियै, हमरा खूब गारि पड़लक। है भौजी, के कहलक अहाँ के तऽ ई खेत अहाँ खेत में साग तोड़ि लेलक? ये साई तोरा साई हो, तोरा हे। साई हो तो ये काकी यहाँ से झगड़ा नहीं करू ना, इन्हें तो पिंगला झगड़ा लगा देन छले हमरा भूला के बारी में। झगड़ा कैला रोकलिए, जाय दियो जाय दियो। वही सर पिंगला के बात पतियाइ छी। भुल्ला हमर बेटी भाई बहिन जी का धिया पुता से के नहीं जाने है से सर पिंगला उल्टा सीधा पर आके हमरा दिमाग में गलत चलो सोचा देने। सर के जत्ते भेटते तत्ते कटबै। ए अहाँ कहै छी ने पिंगला गलत है त ई कह दो हमर साई मर जाए, हमर बेटा मर जाए, हम साग नहीं तोड़ब। हम हम दीदी क्रिया खाते हमर साई मर जाए, हमर बेटा मर जाए, हमरा में से साग नहीं छी तोड़। देखलिए नहीं तोड़ना छै। जय के मतलब पिंगला झूठ बाजे है, झूठ बाजे के नहीं बाजे? एगो बात कहै छी यौ डमरू बौआ, कत? हम बुझा साग नहीं देलियै ने सुबह से झगड़ा लगा देलकै दीदी के। हाय कतो सर, क्या ने हाय कतो? कतो यही टोल। ओए, जतऽ पैते ने जतऽ मुँह में चप्पल धुका देबी हम। अरे सर बेसी गाँव गाँव होइ छै। अरे बाप, भाग रे पिंगला, भाग भाग रे। चलू ना ये। ए, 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 कथी? तो जो झगड़ा लगैने फिरै छ ककरा? की मतलब छ? ककरा? मान के चल हाँ। हमर बेटी भुल्ला भाई बहिन है, बीच में दरार पैदा करावला तो ही चा काका कह दै छियो। ई बात सच है कि नहीं से कह? ई सब काम तोरा नहीं कह देलको गा तो एकरा सब पर गला पर आरोप लगा के हमरा घरे गेला के कह। तोरा घरे तऽ गेल रहियो, लेकिन आरोप हम कहाँ लगेलियै रो? हम झूठ ए, आरोप नहीं लगेलकै ना। ई साग तोड़ने छलै हमर खेत से एकर खसुआ बुढ़वा, हम एकरा में से साग तोड़ लिया आय? साग हम कहाँ देखली से बात? नहीं देखलक, नहीं देख। ई बुढ़ारी में चप्पल जूता खाए वाला चप्पल जूता। मारू। अरे भाई, अरे बाप का भाग भाग भाग। चार घर से झगड़ा लगे ना फिरे छी, लाज नहीं हो बुढ़ारी में? निर्लज्जा, चुनु पानी लग मर जो ना। और वृद्धा लोग के घर बचाबै छै आ ई उजारै छै। हमरा तो सोहाय नहीं बा, मोर के वाला टाटी वाला लकवा वाला नहीं तर। तऽ तोरा हम के सोहेबौ गई? हम तो चश्मा फोड़ देबै, डर के मोर के। एगो बात कह दो, तोरा सबके कोनो काम कहै छियह तऽ कोई नहि कऽ दै छौ। हम बूढ़ पुरान भेलियै, घर में कोई नहि छै, ई ई ई- ई सब नहि कऽ सकै छै। तोरा देबे लखबा धन से घुनाटी पकड़ रहल छै लखबा वाला नहीं, कहीं के। हम कहै छी धिया पुता से काम कराबै के छै तऽ ओकर गार्जियन के कहतै आबि के तहन ओकरा फुसिया बनिया करतै, आ ई कहतै कि झारखंडे काम कर देल तऽ ककरो काम करने फिरै छै कोई? काम रही भौजी तऽ ई हमरा कहक चाही कि ओकरा धिया-पुता सबके के आरोप लगबक चाही। ये ई लटलहिया कोन धिया पुता छै आँय? कनिका साग मांगलियै दऽ दीदी तऽ की हेतै आँय? तऽ ई बाते से कहिते ने ओ लाठी लऽ लेलकै, हमरा लाठी में लऽ कऽ खोचा रहे पेट में। कैला एकरा खोचारी छलौ? चाइले नहि ना। खोचारली बुआ, झूठ बजै छौ। झूठ बाजै छी। देखू आब चप्पल काका। ए ये ई चुप। काका छ ताहि दुआरे आ यही दिन के बाद ई रामा कठोला करला तब ठीक नहीं होतो। हे हम कहै छी बुढ़ारियो में चाल सुधार लो, नहीं तऽ चप्पल जूता खेतै। छोड़ दियौ ये। आ देखियौ ना कटघेरा लगा लेलकै, सीढ़ी लगा लेलकै। जा जा चुपचाप जा। ना बुझाइ खिसियैते बुढ़वा के हम। लखबा वाला कहीं बेमारी वाला कहीं के। दोसर बुढ़वा के हमरा गारि पड़ै छलै हमरा घरे आके। हे कनिया, हे हम माफी मांगै छियै। माफी मांगै हमरा छियै। की था जे बुढ़वा एहन चुगली लगा देतै? माफ आ ओ यहाँ के हम कहलियै दीदी से हम अपना में से साक्षी तोड़ने। हम कहलियै कि शायद तोड़ लेने होबै, एक बेर नहि तोड़ लेने छलै ताहिसँ हम आ विश्वास फिर कऽ से लेलियै। हमरा साई बेटा के खा लेलक हँ। लो जाओ। की गलती झूठ मूठ के गल नहि की लगै। गलती करी।